वो मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरा मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती। ओ बैलों के गले में जब घुंघरू जीवन के राग सुनाते हैं। गाना सब जे सुनै छियै तऽ बुझियौ दिल के छू जाय है का। देशभक्ति गीत सब, अपन देश के मिट्टी से जुड़ल वाला गीत सब सुनते माता जे दिल के खुश कऽ दै है। भरि दिन जे है उठै छी जखने घर से तऽ बाड़िए में आके जे है साँस लै छी। देखियौ एते मेहनत से जे है कदुआ रोपलियै आ से देखियौ कीड़ा फतिंगा सबटा जे है पेड़ के चाटि कऽ देखियौ पेड़ के बेमार कऽ देने। केना होतै का आँय, ई कदुआ बापो जेनामे फड़ि सकै है? आ कते बेर मेहनत कऽ चुकलियै, न अनगै है न पनगै है। आ बकरी बाड़ी सब से आके जे है चरा दै है का, है कदुआ के मूड़ी के ठुठी कऽ दै है। की कहू, कुछ नहि फुराइ है का। आ ई पुतहुओ के कहने रहियै जे नाश्ता पानी कऽ के जे बाड़िए बाड़िएमे नाश्ता हमर लेने आयब, आ से एखन तक नहि आयल हनका, एखन तक नहि आयल हनका। सब काज जे घर से लऽ कऽ बन तक हमरे करे पड़ै है का, हमरे करे पड़ै है। भूखो लागि गेल, जाइ छी आब बढ़िआँ से जे नाश्ता पानी कऽ कऽ आराम से बेरियामे आयब। बेरियामे की करू, बूढ़ ठेर के शरीर है, काम करैत करैत बुझियौ कि जे है थक थका जाइ छै का। ई बूढ़ के शरीर कखनी तक जे है थकतै। अब हम जवान छी जे ज्यादा अथी करू, आँय अब जुआनी वाला देह नहीं है, फकफका कऽ रहि जाइ छी कऽ, फकफका कऽ, बुझलियै कि नहि। जेना इंजन पुरान भऽ जाइ है तऽ एके बेर धक धका कऽ बन्द भऽ जाइ है का, तहिना हम भेली बूढ़ के, बूढ़ के हड्डी। एक करावे गैस चूल्हा प्रेशर कुकर सही करावे बक्सा पेटे टंग से जुड़ावे। सही करावे गैस चूल्हा प्रेशर कुकर सही करावे बक्सा पेटे टंग से जुड़ावे। साला आज तो समझ में आवे कुछ हो, केकर मुंह देख के आई निकलली घर से बाहर, बहुनियों तक पराया फदिया, कुछ समझ ना आबी। आ घर पर जबै तो मोगिया हमर कहते कोई फुट्टा सरद हुआ कमाय ला जाय है, ई धूप देख के गाछ बिछी में कतौ रेस्ट ल करैत हेतै, ठंडाइत हेतै, देहात करे में मने न लगे एकरा। आ नसीब में की लिखल है देखै छियै, ओना 2-4 गो घर छै, जाइ छै आइ हाकी दै छै, भगवती के कृपा दै के हेतै देबे करतै, नहि दै के हेतै की करबै। अरे बाप रे, चढ़ाइ है। सही करावे गैस चूल्हा प्रेशर कुकर बक्सा पेटे टंग से जुड़ावे। रौदा भ गेलै, मार्केटो हमरा जाय के है, एबरो तेबरो हम कुछ नहीं बनेने छी, पहिले अथी कऽ दै छियै, ताला उला लगा दै छियै। सही करावे गैस चूल्हा प्रेशर कथी वाला कुकर भौजी? सही करावे बक्सा पेटे टंग से जुड़ावे। हाँ रुक ता। हाँ हाँ कहियो की कहै छियै? आ कतऽ छो? एने कतऽ छलो? अरे नहि तऽ घूमे फिरे छै, दौड़ देहात करै छियै, गैस चूल्हा कुकर बक्सा पेटी सब बनबै छै। की कहै छै कहू ने? आइ हो बिहाने भऽ गेल, हम मार्केट जाइ छियै। बिहान आबि के हाँ? की करबै? सब दिन गैस एके चूल्हा गाँव हमर खराब भऽ गेल है। आब सब दिन जे हम एके गाँव में तऽ नहि ने हेतै, आइ आयल छै अखन बनायब तऽ कहू हम बना दै छी। कनिका देर रुकता, हमरा तऽ लेटो होइ जाइ के। अरे नहि लेट हेतै, कते टाइमे लगतै देखो ने, अहाँ 10 मिनट लगतै तऽ बना देबै। कथी सब रखने छौ देखियो? अब सब सामान छै, एहिमे चूल्हा के सामान सब भरल छै, पैक छै। अहाँके कथी बनेबाक यऽ? हो हमरा गैसो चूल्हा बनबे के है, आ कथी कुकर खराब भऽ गेलै ओहो हमरा बनबे के है। तऽ कुकर में तऽ देखियौ टाइम लगै छै बनबै में, हाँ? मुदा गैस चूल्हा बनबै के यऽ ने तऽ ले लियौ हम हमर बना माय देबै। फोन पर फोन करे आबे लगे, हमर माइयो आयल, की करियो? तऽ देखियौ हमरा पास में दोसर दिन फुर्सत नहीं है, अखन फुर्सत यऽ, अखन बनायब तऽ बनाउ, नहीं तऽ केकर मुंह देख के लिए जतरा हमर खराब यऽ। अहाँ केकरो मुंह देख के हमरा कोन लेना देना तोर मुंह से। तऽ देखियौ सुनू, हमरा मुंह से नहि कहै छियै, हम ई कहै छी अहाँ हमरा लेल अखन टोकलियै, हमरा लेल लक्ष्मी के स्वरूप भेलियै, बनायब तऽ अहाँ हमरा जतरा बना दिअ, ठीक छै, चूल्हा चल दिअ, चल बना दै छी। चल बना दिअ, या बा। हाँ ई भेलै ने। या चलू बजी। देखो तऽ केहन चूल्हा यऽ। या बा घर में या। आइ हमरा बुझाइ छै भरि दिन बौआ ढान्हा गेली, मगर अखन जाके एगो मुल्ला फंसल, भरि दिन के दिहाड़ी सार के क्रेम निकालि लै छियै, सरिया के काटि लै छियै। हो आबा ना। हाँ हाँ, बस बस, एलियै एलियै एलियै। मैं लेटो होई, जल्दी से नहीं आबा ना। कते हूँ धर फड़ायल छियै तखन से। बहुत हम फड़फड़ायल छियै। तखन से नहि छल फुर्सत। अभी से तो काम काज ने लाग गेल, घर ने देखै छौ कोनी काम है। अच्छा रुको ना, औजारो तो लिअ दिअ। लाबा जल्दी जल्दी। चलू, बाद बाकी जे लगते सामान निकालि लेबै। मैं पहिले चलू ने, देख लै छियै। जल्दी घर ने। अरे बाहरे निकालू न, की झूठो के घर में कहै छियै? ओ बाहर लाउ ने। ओते सामान धैले, ओते हमरा ओइ पर से लादल पादल निकलते, हमरा ओते आबा ना जल्दी से ना। अच्छा ठीक है ठीक है, ले अहाँके विचार। भरि टोला गेलियै, मांगलियै सीढ़ी, तब एक आदमी सीढ़ी देलकै। हैं, कोइ नहि दैत रहै छै कोनो चीज समय पर। आ अपना बेरमे जे हमरा एहिठिना आबै छै तऽ हे पनकबा, ई दऽ ने, ओ दऽ ने। आ हमरो घरवाली तते प्रबुद्धि, चटसिन दऽ दै रे, हमरो से नहि पूछे है, दऽ दै। आ हमरा जखन जरूरत लगै है तखन दै है। ताहि दुआरे सीढ़ी लऽ जाइ छियै। आ आब जे है से बानरके हिम्मत हेतै हमरा एलिबेस्टर पर जे हैं? रे भाई, बक्सा पेटी वाला साइकिल हमरा तोरा पर किया है? हैं? के रे, घरो बंद है रे भाई, घरो बंद है, हमर घरो वाली नहीं है, साइकिल लगल है, जरूर कुछ बात है। हम्म? की बात, कहाँ कुछ के लिए भैया हो? अहाँ की बात? की भऽ गेलियै? है, नहि, की गेलियै। भेलै के? की की भेलै, की भेलै गे? हमरा सिखबै छै आँय? यै, कुकर ठीक करबै छलियै यै। कुकर बाहर कऽ दै छै रे। रे, कतऽ रहै छै रे? कतऽ घर? पहिले अहाँ की सोचै छियै? कथी सुनबै? कथी बेला के? आँय? कथी बेला के? दोसर मर्दाबा के घर में क्या पैसे नहीं छियै? यै, कोइ चूल्हा ठीक करबै छलियै कुकर। कुकर घर बंद करके ठीक ओकरा होय। बारह में घर कर बंद दै करके। छै। हमरा की आबै छै? हमरा यै, हमरा यै, हमरा से यै, केहन गप सोचै छियै? आओ आओ भैया आओ। यै, तू बजबा रे रे, तू बजबा साला। यै, यै, अरे छोड़ दिया रे, यै। दे बाहर धक्का मार देबो हम। हम कथी रुकबे रे, कथी रुकबे? की भेलै? की भेलै? कथी है तनी आदमी के? बाबू, काका, नाक कटा देलकै मौगी, नाक कटा देलका। लेकिन की भेलै, बात बुझबै तब ने। कतऽ कतऽ कहे के मर्दाबा के घर में पैसे नहीं छलै, अंदर से कुंडी लागल छलै। आई मर्दबा के घर में बैठने छलै? घर में पैसे नहीं छलै। तोहर कन्या? हाँ। आई रे, बाबूजी, गै चूल्हा ठीक करबाबै छलियै, कोना घर में बंद कऽ के चूल्हा घर में बंद कऽ के ठीक हौ हो जाए। काका, तोहर हम गोर लागे छौ, तू बूढ़ बुजुर्ग आदमी छ, कनी हमर बात बुझ। तू तखन सब मारते के मारते यो एकदम से। मारबो ने रे, मारबो ने। देख, तू हमर जेठ भाई अरे दाखिल। कथी भाई दाखिल रे? हैं? सुन ले। तोरा चिन्है छियौ? तू हमर दियाद छ रे? हम दियाद छ? याद नहीं छियै तोहर। तू हमरा घर में पैसा किया? हौ, पैसे लिया ने, हम गाय चूल्हा ठीक करे वाला मिस्त्री छियै। अब बेमतलब में तू हमरा मारबो मारे ने रे। लगलो। हैं, गैस चूल्हा अरे तू हम बउआ। हम नहीं रहते घर में कोई तब तू घर में पैसबी? गाय चालक हे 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 मगर रे, मगर हट। ई मौगी हमर नाक कटा के देलक, पगड़ी खसा देलक मौगी। अरे आखिर बात की भेलै? तू सब बात सुन ल। तोर नाक कान नहि कटल का, पगड़ी नहि खसल का, तू अपने आप पर झूठो के कलंक लै छ। भैया शांत रह। ए, की भेलै हो? कला लड़ा झगड़ा कर तू ए सब बउआ। हाँ भैया, सुन कनी, कथी कहै कथी छियौ? कथी तू बनबै छी? देख काका, हम गैस चूल्हा, कुकर, दराज, बक्सा पेटी बनबै छी, बुझला? हाँ। हम ओनहर से अबै छलियै, हाँ। हमरा ओ रोकलकै अहाँके पुतहुआ यऽ ने। आ हमे पुतहु भेलै। तऽ हमरा कहलकै, मिस्त्री जी, चूल्हा हमर खराब छै से कनी बना देबै। हम कहलियै हम बना देबै, नहि तऽ बोहनी बटाने चाही तऽ चल चूल्हा बना दै छी, बोहनी भऽ जेतै। हमरा लेल अहाँ लक्ष्मी भेलियै। हां, अहाँके लक्ष्मी हेतै कि नहि? एकदम होइ छै, एकदम। हम चूल्हा घरमे बनबै छलियै, बना के निकललियै, ताबे नहि आबि गेलै, बुझलियै? बुझले, हमरा तऽ ओकर सबसे देह तोड़ि देलकै, मारे देलकै। कोनो बात भेलै? केहन छ? समझे नहि बुझै छ, पहिले मारे लगै छ, आई मारे एकरो पीटे में लगै छ। गलती है। पूछ पाछ के चूल्हा लक्ष्मी तोरा कहै बनाबे के छौ चाहे कुकर बनाबे के छौ तऽ बाहर में आके किया नहीं बनेली? नहीं, अखनियो देखा ओकरे बगल में, अखनियो ओकरे बगल है सतल। यै। अखनियो जब तक कुछ बात नहीं तो ओकरा बगल चला है। शांत रह ना पहिले, शांत रह ना। ओकरा देह में से ओते जाबै बगल के अबै छै भेल। तू बगल में भी। एक नंबर के सक्का आदमी है, एक लक्षण नंबर के करम सक्का। अहाँके ठीक बात नहीं है। एक नंबर के ए सक्का बाबूजी। तोर बेटा हो। अनचिन्हार मर्दाना लग जाके सट के खड़ा होएगा। घर में घुस के है कुकर ठीक करे भाई। अहाँके हँ काका, कनी ए चुप, हमर बात अहाँ की सुनऽ। बात अब? की बात अब? अनचिन्हार अहाँ सब तऽ चाहते छी कि दोसर के घर बिगड़ जाए। आइए। आइ कथी ने भेल, कथी ने? बड़ फिर मार दो। शांत रह ना। हाँ भैया कनी हमर बात सुन ल, तू तखन से बड़ बजला, तोरा दिमाग में है ना गलत सोच आ गलत गंदा दिमाग में भरल है। देख कन्हाई तो है तो हमरा उम्र के, हमरा तो उम्र के छोट बहिन छै, बुझला कि नहीं? जा जा। अच्छा, भऽ गेलै, भऽ गेलै। पैसा मिल भऽ हाँ? गेलै। पैसा नहीं देलक भाई, ए, पूरा कथी देह हाथ करबै? तोड़ि देलक, गत्तर गत्तर। ये गई चूल्हा पैसा, के कुकर पैसा। लिया। अरे बाप का हलवा ले भी कहना तक पैसा ले ले। ना बजा। जा। बाबू भगा दे नहीं तो मार देबे। जो, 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 जो। भगा ना ओकरा, भगा ना। पुनः। जा, जा तो। चल चल चल। बाप रे बाप। तीन नंबर थोड़ा बदमाश भऽ गेलै आय। खुनिया है एक नंबर के। देखी, सब किछ के इलाज भऽ सकै, लेकिन शक सबके के इलाज बीमारी के नहि हो इलाज सकै। नहि भऽ सकै है। से तू सही कहै छह। ई कनी बाबू, घुसि गेलै अंदर। ताला बंद कऽ के हम जाइ छी। आब भरि दिन मौगी के बंद रहत हँ तब ओ सीखतै। जा, जा, जा। लागलै हो। अरे रे मौगी भूखले रहि जेतौ रे, ओझा ओझा। पागल तागल मौगी भऽ तऽ गेला भूखल रहबे बेटा की। करतै, संगे संगे हमहूँ भूखले रहि जायब आइ। एक काम करा, रांची खाना भेज दा बेटा के, एहन रहता ना तऽ गांव घर में मारो खेता। चल चल। की कहै छ बौआ, तंग तबाह भऽ गेली हम, तंग तबाह भऽ गेली। बुझियौ, बुझियौ संस्कार बाबू, इहो कोनो बात भेलै आँय? आब कुकर ठीक करऽ वाला चाहे के चूल्हा ठीक करऽ वाला एलै आ कनि घरमे जा कऽ जे ठीक करा लेलकै तऽ हमरा बेटाके गलतफहमी भऽ गेलै मनमे। एहन बात होइके चाही? आ से देखियौ, शक से बहुके बड मारि मारलकै आ घरमे बन्द कऽ देलकै। एहन बात होइके चाही कहियौ?